श्रोता लोकनि, स्वागत है अपने के एहि साक्षात्कारक दोसर भाग में। हमरा सभक अतिथि छथि डॉक्टर श्रीधरम। अपने के पहिने जनतब देने रही, डॉक्टर श्रीधरम सम्प्रति दिल्ली में रहै छथि आ दिल्ली विश्वविद्यालयक सनातन धर्म आत्माराम कॉलेज में हिंदी के प्रोफेसर छथि। सर, पहले अपना सब गप करैत रही आलोचना और पुरस्कार पर। पुरस्कार के संदर्भ में एकटा सवाल जे एखन पुरस्कार केंद्रित लेखन आ लेखन केंद्रित पुरस्कार, माने पुरस्कार के लेल अधिकांश व्यक्ति वा बहुत एकटा जनमानस छै, ताहिमे लेखकके जे लेखकके जनमानस छै ताहिमे लोकके अल्टीमेट जे मने अचीवमेंट लाइफमे लगै छनि से साहित्य अकादमी पुरस्कार लेब रहै छनि। मैथिलीके सन्दर्भमे कहै छी, हमरा सबके माथमे बुकर नहि अबैए। हालेमे एखन हिन्दीमे बुकरमे नॉमिनेट भेलखिन हेँ। हमरा सबके माथमे नोबेल नहि अबैए। बंगालमे, हमरा बगलेमे बंगालमे नोबेल आयल छै। एहि परिस्थितिके केना देखै छी सर? ई लेखनके जे प्रवृत्ति छै पुरस्कारके लेल लिखब, कि ई ठीके छै अपना एहिठाम वा नहि छै? जँ छै तऽ एकर की कारण लगैए? देखियौ, पुरस्कार होइ छै लेखकके रचनाके लेल, लेखकके प्रोत्साहित करबाक लेल। लेकिन जहन अहाँ जे छै से ओहि पुरस्कारके एकटा व्यवसाय बना लेबै और कमजोर रचनाके सम्बन्धके आधार पर पुरस्कृत करऽ लगबै तऽ साहित्यके सत्यानाश नहि हेतै? अहाँ पिछला 25-30 सालके साहित्य अकादमीके पन्ना पलटियौ तऽ एके परिवारके 5 आदमी अहाँ गोधियाँ जे छै से ओहिमे अहाँके ओकर जे छै से कन्वेनर भेटता। पहिने ससुर तऽ फेर जमाय, फेर समधिन, तऽ फेर फलना, फेर चिलना। तऽ ई सब प्रक्रिया चलैत रहै छै। और एतबी नहि, थोड़े दिन पहिने कन्वेनर रही, 2 साल बाद अहाँ पुरस्कार लऽ लेलियै। तऽ ई हम कहै छी जे मैथिलीके जे छै से साहित्य अकादमी पुरस्कार जे छै से ओकर लेखनके बहुत कमजोर केलकै हँ, ओकर गलत दिशामे लऽ गेलै। जहन कि अहाँ आन भाषा सभक देखबै, अहाँ स्थिति देखबै तऽ अहाँ साहित्य अकादमी प्राप्त से पहिने ओ राष्ट्रीय स्तरके लेखक बनि जाइ छै, ओकर एतेक अनुवाद होइ छै। तहन हमसब कहै छी अच्छा बंगलामे हुनका भेटलै, ओ तऽ हुनकर रचना पढ़ने छी। मैथिलीमे अहाँ एना कए बेर तऽ नामे जे छै से कतहुसँ अचानक टपकै छै, पुरस्कारे कालमे नाम अबै छै। तऽ ताहि दुआरे कहलहुँ जे ई स्थिति राजतंत्रो कालमे नहि रहै। ओहि कालमे जे छै से राजाके दरबारोमे बिहारी सनक आदमीके भेटै जगह, बिहारी सतसई बिहारीके भेट जाय, लेकिन जे छै से कुबिहारी सबके नहि भेटै। हमरा कहैके मतलब ई अछि जे एतेक बेईमानी तऽ ओहो समयमे नहि रहै। तऽ ई जे जतेक बेईमानी जे छै से आइ डेमोक्रेसीके कालमे छै। दोसर गप जे छै से हम एकटा बात आओर कहब जे कनि छूट भेटबाक चाही जतऽ स्त्री छथिन, जिनका बहुत बादमे, दलित छथिन, बहुजन समाजके लेखक छथिन, जिनका बहुत बादमे मौका भेटलै हँ, हुनका प्रोत्साहन दैके लेल कनि अहाँ अगर कनि कमजोरो रचनाके पुरस्कृत दै छियै तऽ काल्हि जे छै से ओहिमे से नीक रचनाकार निकलिके एतै। लेकिन एकटा पैरामीटर तय केनाइ बहुत मुश्किल होइ छै, ओहिपर चलब बहुत जे छै से आओर मुश्किल होइ छै। सर, ई दलित वाला जब अपने गप कहली, दलित के या स्त्री के देल, तऽ एहन नहि लगैए जे कने पर्दाके पाछू बात वएह छै? स्त्रियोके जे देल जाइ छनि सेहो जोगाड़ेसँ देल जाइ छनि वा ओकर जे अन्यान्य कारण छै उन पुरस्कारके से। दलितोके जे देल जाइ छनि तऽ एकटा लॉबी ओहिमे काज करै छै जाहिके लेल देल जाइ छै। ई हम ई लगैए अपनेके जे एहन सेम स्थिति? देखियौ, सवाल ई उठै छै जे कोनो पुरस्कारके क्राइटेरिया की छै? साहित्य अकादमी पुरस्कारके क्राइटेरिया लेखक नहि छै, रचना छियै। जी ठीक छै, लेकिन अहाँ पिछला एतेक सालके अहाँ देखबै तऽ 2-4 टा रचनाके अलावा अहाँके कोनो रचनाके नाम याद अछि, मोन अछि नहि हैत। तऽ एतऽ जे छै से ई होइ छै जे अच्छा इहो बहुत दिनसँ लिखैत रहला हँ तऽ चलू हिनको जे छै से दऽ दियौन, हिनको भेट जेबाक चाही। तऽ रचना पर जे छै से अथिए नहि होइ छै। अहाँ आन भाषा सबमे देखबै कए बेर जे छै से यंग यंग आदमीके भेटलै हँ। जी भेटलै, तऽ ओहिना नहि भेट गेलै हँ। तऽ कतहु ने कतहुसँ जे छै से एहि मामलामे जे पारम्परिक जे माइंड सेटअप छै ओ चलि आबि रहल छै। तऽ ओहि दुआरे कहलहुँ जे रचना जे छै से देखियौ, आब कोनो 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 दलित अपन अनुभव लिख रहल छथिन, ओ अपन आत्मकथा लिख रहल छथिन, अपन उत्पीड़नके बात लिख रहल छथिन, तऽ जाहिर छै ओहिमे कला कम हेतै, लेकिन जे ओ तथ्य छै, ओ संवेदना जे छै, ओकर बहुत महत्व छै ने। ओकरा अहाँ अगर आगाँ अनबै तऽ काल्हि जे छै से आओर दलित समाजके लोग अथिन, सब समाजके लोग अथिन, मुसलमान समाजके लोग अथिन, तऽ तहन जे ई आरोप लगैए अहाँके जे मैथिली एकेटा जातक तऽ भाषा नहि छियै, ई छियै ओ छियै, तऽ अपने आप समाप्त भऽ जेतै ने। अपन जातक अहाँ विस्तार नहि करबै, अपने अपन तातक ओहि परिधिमे सब केना एथिन, विस्तार और समावेश। और एकटा बात और हम कहऽ चाहब जे किनको ई लगै छनि जे अरे महिलाके किया अतिरिक्त भेटै, दलितके किया भेटनि, मने हुनका आरक्षण किया भेटनि। तऽ हम एकटा बात पूछै छी जे अहाँ परिवारमे 3 भाय बहिन छियै, तऽ अहाँके पिताजीके सम्पत्तिमे बराबर अधिकार छै ने सबके? तऽ भारत मायके संतान हम सब छियै, हमर स्त्रियो एहि देशक स्त्री छथिन, दलित छथिन, मुसलमान छथिन, सब छथिन भारत माँके कि मिथिला माँके। तऽ ओहि हुनकर संसाधनमे सभक बराबर हिस्सा छै ने। आ केओ मानि लिअ जे छै से सबटा 90% जे छै से हड़पने छलखिन हेँ, ककरो जे छै से एक कोन मात्र भेटलै, तऽ ओकरा फेरसँ आगू अबैके लेल अगर कनि अहाँ नहि देबै तऽ केना हेतै? हैं, अहाँ 1000 मीटरके दौड़मे अहाँ जे छै से 200 सालसँ अहाँ दौड़ रहल छियै, आ केओ जे छै से 100 मीटर नहि दौड़लै, तऽ कनि तऽ अहाँके छूट देबऽ पड़त। जी, वैचारिक लेखन जे छै आन आन भाषामे बहुत छै, मैथिलियोमे अत्यल्प छै वैचारिक स्तर पर लेखन। 2-4 टा जे हमर सभक जे पुरखा छथि तिनकर नामके अतिरिक्त आन आन भाषामे लेकिन विचारके केन्द्रमे राखि कऽ बहुत लिखल गेल छै, से रूसके लिटरेचरमे या फ्रांसके लिटरेचरमे या इंडियन लिटरेचरमे सेहो सबठाम। मैथिलीमे एकर अभाव जकाँ हमरा लगैए, भऽ सकैए जे होइ, हमरा नहि बुझल हुए। अहाँ अपनाके वैचारिक लेखनके क्रममे कतऽ पबै छियै? देखियौ, वैचारिक लेखन जे होइ छै से 2टा विचारके टकराहटसँ होइ छै। जहन अहाँ टकरेबै नहि, टकरेबाक कोशिशे नहि करबै, सब दिन इएह जपैत रहबै जे मिथिला महान भेल छै, महान छै, तऽ तहन जे छै से वैचारिक लेखन केना हेतै? वैचारिक लेखनके लेल जरूरत छै टकराहट, वैचारिक लेखनके लेल जरूरत छै अन्तर्द्वन्द्व, वैचारिक लेखनके लेल जरूरत छै मूल्यांकन, जे पहिने जे रहै आइ जे छै एहि दुनूके बीच कतऽ फाँक छै, ओकर प्रासंगिकता की छै, आइ कतेक जरूरत छै, भविष्यके लेल ओ कतेक प्रासंगिक छै। और एहि सबके बीचमे अगर अहाँके दृष्टि मानवीय नहि अछि और मानवीय सनक संगे संगे अगर तार्किक नहि अछि, तऽ तहन अहाँ वैचारिक लेखन केना करबै? तऽ एहि दुआरे हम अपनाके हम सोचै छियै जे बेर बेर ओ यात्रीके छनि जे अपने पर शंका करैत रहू, तऽ अपने पर शंका करैत रहै छियै आ बेर बेर पूछैत रहै छियै जे तू जे छै से कतऽ ठाढ़ छै। तऽ ताहि दुआरे हमरा लगैए जे जे किछु वैचारिक लेखन सम्भव भऽ पबै छै, और ई प्रक्रिया जे छै से सब लेल बहुत मुश्किल छै। जी, तऽ एहनमे एकटा हमरा सन्दर्भ एखन मोन पड़ैए, मैथिलीके एकटा बहुत पैघ कवि भेल छथि हरिकृष्ण झा। हरिकृष्ण झाके विषयमे एकटा मैथिलीके लेखक अपना भूमिकामे लिखने छथिन जे हरिकृष्ण झा अपना विचार परसँ बादमे हटि गेला, जे विचारके ओ रहथि से अपन विचारके हटि गेला, अपन विचार परिवर्तन कऽ लेलनि। तऽ अपने एकरा केना देखै छियै जे विचार परिवर्तन भऽ सक, जेना अपने एखन कहलियै जे अपना पर शंका करैत रहै छी, अपनेके की लगैए जे ई बादमे उम्र या अनुभवके आधार पर बादमे परिवर्तन होइ छै विचारमे? देखियौ, विचारके परिवर्तन मतलब की ओ जे छै से जै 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 समाजके पक्षके लेल लिखै छलखिन हेँ कि ओकर विरोधमे लिखऽ लगलखिन, कि ओ प्रतिगामी भऽ गेलखिन, कि ओ यथास्थितिवादी भऽ गेलखिन, कि ओ अंधविश्वासी भऽ गेलखिन। अगर से नहि भेलखिन तऽ विचारमे परिवर्तन केना भेलै? हम एकटा बात पूछै छी, तहन तऽ सबसँ पैघ जे छै से ई परिवर्तनबाज तऽ बाबा यात्री रहथि। हैं, ओ ओ ओ कम्युनिस्ट पार्टीमे गेलखिन, ओकर सदस्यता छोड़ि देलखिन। कम्युनिस्ट सिद्धान्तके मामलामे जे छै से ओतौ जे छै से मार्क्स की दाढ़ीमे जून दियन जे लिख देलखिन, हैं, ओ तऽ ककरो नहि छोड़लखिन। तऽ सवाल छै जे लेखकके प्रतिबद्धता की छै? यात्रीके प्रतिबद्धता कहलखिन जे भाई जे ई जे गरीबक नोरक धार छै, ई जे कमला कोसी बागमतीमे जे एक से एक विद्यापति, एक से एक जे छै से तानसेन और रवि वर्मा जे भटकि रहल छथिन, एकरा उचित जगह भेटै, ताहिके लेल हमर प्रतिबद्धता अछि। तऽ ओहि लक्ष्यमे लक्ष्यके लेल जतऽ जतऽ तक जे छै से हुनका जे सिद्धान्त संग अयलनि तऽ ओकर संगे चललखिन। और ई तऽ सही बात छै जे कोनो सिद्धांत हुए समयके संग संग ओहिमे कनि कीड़ा लगऽ लगै छै, अगर ओकरा प्यूरिफाई नहि कयल जेतै तऽ सूरा नहि लागि जाइ छै चाउरमे जी। तऽ सिद्धांतोके वएह छै ने, समयके संग नहि बदलतै ओ, ओकरा जे छै से मोडिफाई नहि करैत जेबै तऽ ओहोमे सूरा लगतै। लेकिन जे सिद्धांतके जे पंडावादी होइ छै, पंडा सब होइ छै, ओ नहि बदलऽ चाहै छै, ओ ओकरे डटैत रहै छै। ताहि दुआरे साहित्यकार जे छै से निरंकुश होइ छै, ओ प्रजापति छै। तऽ अहाँ देखबै जे एकटा लेखक सब जे कोनो पार्टीमे खुद हुनके हरेकृष्ण झाके बात करियौ, ओ जे पार्टीमे रहथिन देखलखिन जे बादमे जे छै से इहो सब पंडा भऽ गेल हँ, तऽ सिद्धांत ओकर बदललै, हुनकर नहि बदललै जी। कोट गलत कयल, ओकर कोट जे छै से आब अहाँ जे छै से पार्टी गलत सलत कऽ रहल छै और तैयो हम मिलबैत रहथिन तहन ओ मने सैद्धांतिक रहथिन। तऽ हुनका लगलनि जे हम सही रास्ता पर छी, ई एतऽ ठमकि गेलै हँ, चढ़ेबेती चढ़ेबेती हम तऽ आगू बढ़ि जेबौ भाइ। तऽ इएह यात्री लग छनि बात, इएह जे छै से हरेकृष्ण बाबू लग छनि। बाकी देखैवलाके लेल अपन अपन नजरिया चाही। हरियर पियर रङ्गके चश्मा पहिर कऽ आसमान देखबै तऽ अहूँके पियर लगबे करत। दर्शकवृंद, एखन डॉक्टर श्रीधरमसँ हमसब गप करै छलहुँ हेँ, हिनकासँ आओर गपशप करब एहि छोट सन ब्रेक के बाद। अपन भाषामे अपन पत्रिका पढ़ू, मिथिला मिलन पढ़ू, मिथिला मिलनक ग्राहक बनू। प्रति पत्रिका 20 रुपैआ, सालाना केवल 240 रुपैआ, डाक खर्च अलगसँ। मैथिली पत्रिका में सब तरहक आलेख भेटत, समाचार, विचार आ विश्लेषणसँ परिपूर्ण मैथिली पत्रिका मिथिला मिलन। मिथिला मिलन अपन पत्रिका। नमस्कार, स्वागत है अपने सबके ब्रेक के बाद एक बेर फेर। अपने लोकनि एखन देख रहल छी मिथिला चैप्टरक प्रस्तुति फेस टू फेस कार्यक्रम। हमरा सभक संग आइ हमर सभक अतिथि छथि डॉक्टर श्रीधरम सर। अपने के फेर से एक बेर स्वागत है सर। एखन एखनो हमरा अहाँके जे अहूँके पीढ़ीके हमरो पीढ़ीके जे हमसब जेना गप होइत रहए ग्लोरियस पास्टके, एखनो हमसब जे उदाहरण दै छियै लेखनमे वा मोन पाड़ै छियै लेखनमे, मोन पाड़नाइ खराब बात नहि छै, मुदा जखन कोनो उदाहरण दै छियै तऽ पुरने लेखकके नाम लै छियै, फलाँ लेखक रहथिन हमरा ओतऽ, फलाँ रहथिन एना। आ 70-80 के बादसँ एग्जाम्पल सेट बनाइ बन्द भऽ गेल छै लगभग 80 के बादसँ, मने ई साल भऽ सकै गलत हम कोट करैत होइ, लेकिन ओहि लगीचके बादसँ मने लेखकके कोट केनाइ बन्द भऽ गेल छै, मने हुनका लेनाइ। एहिमे की लगैए सर जे पुरना लेखक एतेक नीक लिखने रहथिन, हुनकर दृष्टि एतेक विशाल रहनि, भविष्यदर्शी रहथिन जे एखन तक ओ प्रासंगिक बनल छथिन, वा एखुनका जे जेनरेशन छै, अहूँके जेनरेशन हमरो जेनरेशन, एकर दृष्टिविहीनता छै जे एखन ओहि जतऽ ओ छोड़ि देलखिन ओहिसँ आगू नहि बढ़ा सकलियै हमसब? देखियौ, एहिमे 2-3 टा बात छै जी। सबसँ पहिल बात तऽ ई छै अपठनीयता, जे हम किया पढ़बै नव तुरके, अपनासँ जूनियरके किया पढ़बै। हँ, यात्री पर एकटा किताब लिख देबै तऽ हमर चर्चा जल्दी भऽ जायत। तऽ जाहि पर बहुत घोर मथा चुकल छै ताहिमे कनि हमहूँ मथि देबै तऽ ओहिमे आबि जेबै। लेकिन नयाके एस्टेब्लिश करैके लेल बहुत अध्ययन चाही, बहुत। तऽ वएह कहब जे एहि मामलामे आलोचनाके दरिद्रता जे छै से एकटा मुख्य कारण छै। दोसर गप की छै जे हमर सबके जे छै ने एकटा मानसिकता छै जे जा तक हमरासँ पैघ हमरा काका हमरा नहि महत्व देथिन ता तक तऽ हम चिचियाइत रहबै जे हमरा जल्दीसँ गार्जियन बना दिअ। अहाँ मोन पारियौ जे जामे साउस दबबै छनि पुतोहुके तऽ ओ बड्ड कनै छथिन जे हमरा साउस एकदम परेशान करै छथिन, ननैद सब परेशान करै छथिन। और किछु 20 सालक बाद जहन हुनकर पुतोहु अबै छथिन तऽ की कहै छथिन जे एतेक जल्दी थोड़े जे छै से सबटा अहाँ एना उड़ऽ लगब, हम एतेक सहने छी, अहाँके अहाँके की। तऽ मने कतहु ने कतहुसँ ओहो ओहि परम्परामे, मने जाहि परम्पराके अहाँ विरोध करै छलियै हेँ, जाहि चीजके, जाहि प्रवृत्तिके, अहाँ ओतहि जे छै से कुर्सीपर बैस जाइ छी स्वयं अपने पर बैस। तऽ कतहु ने कतहुसँ हमसब मैथिल छियै और ई मैथिली आलोचनामे, और मने आलोचना नहि कहबै हम एकरा, मैथिली बौद्धिकीके बात कहबै, जे कतहु ने कतहुसँ जे छै से हमसब ओहि परम्परासँ छियै जे हिनका सबके एखन बड़ उमर छनि, अरे कतबू चाँद तोड़ि देलक, अच्छा ई केना तोड़ि देलक यौ ओहि फिल्ममे, ओकर ओ तऽ वएह जे छै से ओकरा तऽ हम नङ्गटे देखने छियै, हँ, ओकरा तऽ झुटका खेलाइत देखने छियै, ओ केना ई भऽ सकैए? आब एहि बीचके जे छै से ओ झुटका खेलाइसँ लऽ कऽ एतेक तक जतऽ तक यात्रा छै ओ सब पानिमे चलि गेलै। तऽ रचना पर नहि बात कऽ कऽ अरे ओकरा तऽ हम जनै छियै, तहियासँ जनै छियै। तऽ ई जे बात छै जे कहलहुँ ने जे रचना पर बाते नहि होइ छै, व्यक्ति पर बात भऽ जाइ छै। तऽ एक तऽ जे छै से अपठनीयता छै, दोसर जे छै से जे भीड़ छै ओहि भीड़मे रचनाके भीड़मे जे छाँटिके बाहर निकालैके रेखांकित करैके काज जे आलोचनाके छै से नहि भऽ पाबि रहल छै। अहाँ कहब जे अहीं किया नहि कऽ दै छियै, तऽ हमर औकात नहि यऽ, सिम्पल बात कहब। मने एहि तरहक जे छै से 10-20 टा जे छै से आलोचक हेबाक चाही, आलोचनाके क्षेत्रमे अयबाक चाही। तऽ ओ जहन हुअ लगतै, जहन नया नया रचना पर बात हेतै, तऽ तहन ओकर जे छै से 10 आदमी पढ़थिन, फेर ओकर अनुवाद हेतै, तऽ पता चललै जे 30 वर्षके अबैत अबैत जे छै से कोनो रचनाकारके रचना अनुवाद भऽ गेलै कोनो भाषामे, भारतीय भाषामे, दोसर भाषामे, फ्रेंचमे, जर्मनमे, तहन ने अहाँ नोबेल तक जेबै। जी, अहाँ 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 एक तरफ कहबै जे हे हिन्दी बजमे कान ऐँठ लेबौ, आ चुपके चुपके कहबै जे हमरा एकटा कहानीके हिन्दीमे अनुवाद कऽ दियौ ने। हँ, ई कोन छियै दियादी लड़ाइ? हँ, अहाँ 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 अंग्रेजीके विरोध करबै, लेकिन अहाँ चाहबै जे अंग्रेजी बिना अंग्रेजीमे जेना अहाँके नोबेल प्राइज भेटत। तऽ हम वएह कहै छी जे ई जे अनटचेबिलिटी वाला मानसिकता जे छै ने, दियाद दालि जतेक गलै ओतेक नीक, ओ जातक अहाँ अपन कहलहुँ जे विस्तृत दिमाग, आदमी जे छै से दिमागसँ विस्तृत होइ छै। हर तरहक सिद्धान्तके आबऽ दियौ, कनि बहऽ दियौ, आओर दुनिआँमे की घटि रहल छै घटऽ दियौ, तहन अहाँ ग्लोबल छियै, तहन अहाँ समकालीन परिदृश्यमे छियै। समकालीनके जे एखन सबसँ बेसी जरूरत छै से समकालीनताके सन्दर्भ सेहो आ समकालीनताके विचार सेहो से एखनके युवा वर्गके छै। एहि युवा वर्गसँ अन्तमे जाइत जाइत अपने की कहऽ चाहबै? देखियौ, युवा वर्गसँ कोनो हम बाबा तऽ छी नहि जे आशीर्वाद देबनि, खूब खुश प्रसन्न रहथि ई रहथि। बुद्धके एगो शिक्षाके परिभाषा देने छथिन, हम ओकरे एकटा दोहराबऽ चाहब। ओ कहलखिन जे कोनो बातके एहि दुआरे विश्वास नहि कऽ लिअ कोनो बातपर जे ओ किताबमे लिखल छै, कोनो बात पर इहो दुआरे विश्वास नहि कऽ लिअ जे ओ अहाँके गुरुजी मास्टर साहब कहि रहल छथि। अहाँ ओहि हर बातके अपन तर्कके कसौटी पर कसियौ आओर सोचू जे की एहिसँ समाजमे किछु भलाइ होइवला छै। अगर हँ तऽ अहाँ ओकरा स्वीकार कऽ लिअ। सबसँ पैघ शिक्षा इएह होइ छै। हमरा लगैए जे बुद्धके ई शिक्षा एखनो ओतबी प्रासंगिक छै। और ओहि समयमे जे आर्यभट्टसँ लऽ कऽ तमाम जे भारतीय समाजमे जे वैज्ञानिक भेलखिन, किया भेलखिन, अहाँ बुद्धके एहि परिभाषामे देख सकै छी। हमर ओझका जे युवक छथिन से तर्क हुनकर हरा गेलनि हेँ। मिथिला याद रखू, मिथिला तार्किक भूमि रहलै हेँ, मिथिला शैवके भूमि रहलै हेँ, मिथिलामे वैष्णव बहुत बादमे एलै हेँ, वैष्णव पंथ बहुत बादमे एलै हेँ, गौरी पूजन होइत रहलै हेँ एखनो जे छै से तमाम सभटा चीज छै। तऽ ओहि तर्कके नगरीमे अगर अहाँ तर्क करऽ जेबै तऽ भऽ सकैए अहाँके जे इहो दूटा जे केस बचल यऽ सेहो नहि बचै हमरा कपारपर जे छै से। जहन कि हमरा देखल अछि जे गाँवमे ताजियामे सेहो हिन्दू बनै छलखिन हेँ आओर जे छै से छठिमे सेहो मुसलमान जे छै से व्रत रखै छलखिन हेँ। तऽ ई जे संस्कृति छै से हजारो सालमे बनै छै। तऽ युवा वर्ग, कोनो युवा वर्ग सिर्फ जवानीसँ थोड़े युवा वर्ग भऽ जाइ छै, विचारसँ युवा होइ छै। हँ, अहाँ 20 सालके छी आओर अहाँके मानसिकता जे अछि 16वीं शताब्दीवला अछि तऽ अहाँ युवा कहाँ भेलहुँ? अहाँ मशीन छी, अहाँ लठैत भऽ सकै छी, अहाँ मशीन भऽ सकै छी, अहाँ युवा नहि भऽ सकै छी। युवा केओ हेतै अपन चेतनासँ, आओर ओहि चेतनामे, ओकरा चेतनामे तार्किकता कतेक छै, मानवीयता कतेक छै। आ पूरा दुनिआँके हम कहब जे मैथिलीए टाके पढ़िके अहाँ जे छै से वर्ल्ड लेवलके लिटरेचर केना लिखबै? अहाँ जहन पूरा विश्व साहित्यके पढ़बै तहन ने अहाँ सोचबै जे अच्छा हम ई जे मिथिलाके ई समस्या पर जे हम लिखबै तऽ ई जे छै से वर्ल्ड लेवलके बात हेतै। तऽ सवाल छै जे अमेरिकाके मार्केटमे मिथिलाके कोन चीज बिकेतै, ई तऽ अमेरिकाके बाजारमे अहाँ घुमबै तहन ने पता चलतै। तऽ हमरा युवाके वर्गके माने एकटा प्रतीकमे कही, कोड वर्डमे कही, तऽ कनि जे छै से अपन सोच अगर विस्तृत कऽ के अध्ययन मनन चेतन अगर सब किछु भऽ जथिन तऽ मिथिलामे की नहि छै। बहुत बहुत धन्यवाद सर, अपने लिए अपन समय दिलिए हमरा सबके। दर्शक लोकनि एखन अपने एखन देखै छलहुँ हेँ मिथिला चैप्टरके प्रस्तुति कार्यक्रम फेस टू फेस। अगिला बेर कोनो फेर अपन अतिथि संगे गपशप करब, ताबे तक अपन ध्यान राखी, अपन परिवारक ध्यान राखी। नमस्कार।